तऽ टोनिंगके बाद नेक्स्ट स्टेप अपन सबके कथी छै? मॉइस्चराइजर। तऽ जेनाकि हमर छै सेंसिटिव स्किन छै ने, तऽ सेंसिटिव स्किनके लेल छै थिक कंसिस्टेंसी वाला मॉइस्चराइजर चाही। तऽ हमरा लग ई सेरावी के पीएम वाला छै, थिक कंसिस्टेंसी वाला छै, तऽ हम से ई आइ ई यूज करऽ जा रहल छियै। यदि अहाँके मानि लिअ ऑयली स्किन अछि ने, तऽ अहाँ की करू, वाटर बेस्ड वाला मॉइस्चराइजर सब यूज करू, जेनाकि अहाँके न्यूट्रोजेनाके भऽ गेल, तकर बाद कथी कहै छै, सेफोराके भऽ गेल, वाटर बेस्ड मॉइस्चराइजर सब जे छै से सब। यदि अहाँके ड्राई अछि तऽ फरसाली वाला यूज करू। आओर एकरा यूज केना करऽके छै? तऽ एना टैप कऽ कऽ कनिक बेसी कऽ कऽ लेब मॉइस्चराइजर। अपना सब मॉइस्चराइजर केला करै छी? टू टैप द मॉइस्ट ने। तऽ एगो लेयर बनऽके चाही, कनि बेसी कऽ कऽ लगायब आओर स्किनमे एना कऽ कऽ टैप कऽ कऽ तकर बाद एना कऽ कऽ लगायब। मॉइस्चराइजरके गर्दनमे सेहो लगायब आओर जे बाँकी अछि से अपन एना हाथमे लगा लेब।